अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आपसँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। उत्तर प्रदेश के राजधानी लखनऊ में काल्हि सोम दिन अलीगंज क्षेत्र के पुरनिया में एकटा एनिमेशन सेंटर में भीषण आगि लागि गेल। आगि लागे के बाद बिल्डिंग में धुआं भरि गेल। एहि सं भीतर मौजूद छात्र छात्रा में भगदड़ मचि गेल। कतेको छात्र जान बचबै लेल ऊंचाई सं छलांग लगा देलनि। एहि सं ओ घायल भ गेलथि। डिप्टी सीएम ब्रजेश पाठक के बयान के मुताबिक हादसा में 14 छात्र के मृत्यु भ गेल अछि, मुदा केजीएमयू दिस सं 13 मृत्यु के पुष्टि कयल गेल अछि। मौका पर डीजीपी राजीव कृष्ण आ प्रमुख सचिव संजय प्रसाद सेहो पहुंच गेल छलथि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आ मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ एहि हादसा पर दुख जतौलनि अछि आ मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ लखनऊ में आगि लागे वाला जगह पर सेहो पहुंचलाह आ मामला के जायजा लेलनि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 27 सौ 29 जून धरि सेशल्स के दौरा करता। हिंद महासागर क्षेत्र में चीन के बढ़ैत गतिविधि के बीच ई यात्रा भारत के लेल सामरिक रूप सं महत्वपूर्ण मानल जा रहल अछि। समुद्री सुरक्षा, नीली अर्थव्यवस्था, रक्षा सहयोग आ अफ्रीका धरि पहुंच के मामला में सेशल्स भारत लेल एगो प्रमुख भागीदार अछि। पीएम मोदी राष्ट्रीय दिवस समारोह में मुख्य अतिथि हेता आ राष्ट्रीय सभा के संबोधित सेहो करता। बिहार लोक सेवा आयोग प्रतियोगी परीक्षा में बेर बेर सामने आबि रहल धोखाधड़ी के खिलाफ एखन धरि के सबसँ महत्वपूर्ण कार्यवाही कयलक अछि। परीक्षा कदाचार आ धोखाधड़ी के खिलाफ निर्णायक कार्यवाही करैत बीपीएससी 155 अभ्यर्थी पर रोक लगा देलक अछि। एहि में सँ 113 गोटे के आजीवन परीक्षा देबा सँ रोकल गेल अछि। आयोग कतेको परीक्षा में गड़बड़ी के संबंध में ई सख्त रुख अपनेलक अछि। 2 दिवसीय दौरा पर मंगोलिया पहुंचला भारत के विदेश मंत्री एस जयशंकर सोम दिन राजधानी उलान बतार में राष्ट्रपति उखना खुरेलसुख सं मुलाकात कयलनि। एहि सं पहिने विदेश मंत्री अपन मंगोलियाई समकक्ष बी बत्सेसेग सं भेंट सेहो कयलनि। भोजपुर जिला के शाहपुर थाना क्षेत्र के अंतर्गत बिलौटी गामक निवासी भरत तिवारी मुठभेड़ मामला में एकटा नव मोड़ सामने आयल अछि। प्रारंभिक इलाज करे वाला चिकित्सक डॉक्टर एम एच अंसारी दावा कयलनि जे भरत तिवारी के पैर आ शरीर के निचला हिस्सा में 4 सौ 5 गोली लागल छल। डॉक्टर के ई बयान के बाद मामला के निष्पक्ष जांच के मांग तेज भ गेल अछि। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी राजद सुप्रीमो लालू प्रसाद यादव आ हुनकर परिवार पर कड़ा हमला केलनि अछि। पटना में अत्यंत पिछड़ा वर्ग के सम्मेलन के संबोधित करैत चौधरी बंगला आ सुरक्षा के संबंध में विवाद पर लालू परिवार के निशाना बनेलथि आ कहलनि जे पूरा बिहार लालू यादव सं डरैत अछि। स्वाधीनता पार्टी के चारिम स्थापना दिवस आ तेसर वर्षगांठ सोम दिन सहरसा के पूरब बाजार के एकटा निजी होटल में मनाओल गेल। एहि अवसर पर पार्टी कार्यकर्ता राष्ट्रीय अध्यक्ष उमर शंकर प्रभात के पाग चादर, माला आ तराजू आ तलवार भेंट क सम्मानित केलनि। 12वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस के अवसर पर रवि दिन 21 जून के प्रातःकाल पटना के भूतनाथ रोड स्थित देवराहा निवास के ऊर्ध्वतल के मुक्ताकाश मंच पर सामूहिक योगाभ्यास कार्यक्रम आयोजित भेल। Ugradya research and development centre के सौजन्य सं सामाजिक, सांस्कृतिक एवं स्वयंसेवी संस्था उग्राद्या द्वारा आयोजित योगाभ्यास कार्यक्रम के शुभारंभ वैदिक मंत्रोच्चार के संग भेल। कार्यक्रमक आरंभ में प्रतिभागी सबके संबोधित करैत संस्था के सचिव डॉक्टर विनय कर्ण कहलनि जे कियो नियमित रूप सं योगाभ्यास करैत छथि प्रायः ओ सब अपेक्षाकृत सदा स्वस्थ और निरोग रहैत छथि। अगिला मुहर्रम पर्व के लऽ के राजनगर थाना परिसर में शांति समिति के बैसार आयोजित कयल गेल। अनुमंडल पुलिस पदाधिकारी सदर 2 कामिनी कौशल के अध्यक्षता में आयोजित शांति समिति के बैसार में उपस्थित मुहर्रम समिति के प्रतिनिधि, मुखिया, सरपंच एवं अन्य गणमान्य लोक के माध्यम सं लोकक बीच संदेश देल गेल जे डीजे के पूर्णतः प्रतिबंधित कयल गेल अछि आ कोनो प्रकार के घातक हथियार के प्रदर्शन नहि करबाक अछि आ कोनो हथियार लऽ के घूमबाक नहि अछि। कुशेश्वर स्थान प्रखंड क्षेत्र के बेरीगाम स्थित हरिगोविंद स्मारक पुस्तकालय परिसर में योग दिवसक अवसर पर योगाभ्यास कार्यक्रम के आयोजन कयल गेल। शिक्षाविद योग गुरु जयकृष्ण पाठक आ शिक्षाविद योग गुरु दिनेश नारायण चौधरी के नेतृत्व में पुस्तकालय कर्मी सहित सैकड़ों लोक योगाभ्यास कयलनि। ओतहि एहि अवसर पर शिक्षाविद सब कहलनि जे योग केवल एगो व्यायाम नहीं बल्कि भारतक आत्मा छी। बेनीपुर नगर परिषद क्षेत्र के धरौड़ा गाम में इंडियन इंक्लूसिव पार्टी आ अखिल भारतीय पान महासंघ के एगो विशेष बैसार आयोजित कयल गेल। बैसार में संगठन के मजबूत बनेबा आ प्रखंड स्तरीय पदाधिकारी सभक चयन पर विस्तार सं चर्चा कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।